ई पगलबी नहि टन आधा किलो मिठाइ फेंक कऽ जियान कऽ देलकै। सौंसे गौआँके बाँटि देलियै। आब देखै छियै चोरियो चाचरमे कोइ हेतै नहि तऽ ओकरा दऽ देबै मिठाइ। खुशीके खबर छै ने। आ सुनू, दोकान पर जायब तब हुलबुल हुलबुल नहि करब, जे जे लेब से से कीनब। कथी सब लेबै? फोफी। हाँ। अथी सन पापड़ी। हाँ। झुनझुना। हाँ। अथी ट्रक। आरो? आरो चॉकलेट। कै चक्का वाला ट्रक लेबै? के चक्का वाला? हाँ? 20 चक्का वाला। हुर हुर के भागित रहे बहुते, नहीं अथी माटि सब लौट के से वाला। हाँ। ठीक है। तोरो देबो अथी चॉकलेट झुनझुना। अच्छा ठीक है। झुनझुन ये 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 बाबा बचाबो, बचाबो, बचाबो। हाय बुढ़बा, हाय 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 सारा रुकला। बचाबो। हाय रुकल ना, नहीं कुछ करतो हो। नहीं सुनी छो। बचाबो, बचाबो, मार। हाय रुकल ना हो। छोड़। अरे बा, अरे बा, रुक रुक ना। हमरा मारने रे। नहीं मारल क्या? बिजली बिजली ट्रक फेरू नहीं किन देब, ट्रक नहीं किन देब, रुको किन देब, रुको। हमरा ना ओहि दिन अपना अंगना नहीं आयल रहे। हाँ। ए हमरा नंगुरुआ पिरुआ वाला मिठाई देने रहे आ मारनो रे बहुत। हैं? ई ए बुढ़वा भऽ गेलै, आब समझा दै छै, आब नहि मारतै। किया? मेहमान, एना है कि हमरा कनिया के पुतौआ के पेट में बौआ रहे, खुशी के मारे मिठाई बांटिए। हाँ। आइली मिठाई देब नहीं, बड्डे मारलक, मिठाइयो फेंक देलक। है मार दे, मार तो नहीं, तू भगी छै एना जेना चोरी कऽ के भगी छौ। जब तू बुझी छौ दिमाग के पैदल आदमी है तऽ रुकि जाइके चाही ने। है मेहमान, अहूँ तेहने छियै पागल, जे रहैत रहैत अहूँके दिमाग घुसेल गेल है, हैं? कते थोड़ छै, हुलका दू या के बाजी हुलका देब तऽ सब पाकल देब, दाढ़ी सब नहि उखाड़ देब। मेहमान, गोर लगै छी। ई मिठाई लिए, दऽ दिअ, ले ले आधा। ऐ, देखी देखी। नहीं लेब तोहर मिठाई, कहि लेब तोहर मिठाई। फेंक देल कल भेल ने, ए छोड़ दियौ ना, जा भागा। हमरा दिस ताके घूर घूर का जेना हम ओकर घर बारी छियै ते ने। छोड़ दे, पागल है, एक नंबर के पागल है, छोड़ दे। हम ना चल ना, नहीं किन देबे। चलू ने, कीन दै छी। कोना गेली तू? भैया छी। मामा। दिमाग नहीं है कि आँखों नहीं है कत। हमरे दिमाग में है, हमरे दिमाग में है। हमरा। अरे तोरा। हाँ। चल। दिमाग नहीं हमरा। घास काटे चलू अहाँ, हम गाय भैंस चरायब गहूँ के खेत में। ओ सजनी पोठिया भैया। कथी रे? बड़ा खुशी लगे छौ भैया। हौ, तू हॉस्पिटल गेल छलो भाभी के लऽ कऽ, तऽ डॉक्टर कथी कहलको ग? रे भाई रे, हॉस्पिटल गेल छलियै ने तोर भाभी के लऽ के, आ तोर भाभी के चेक उक करा देलियै ने, तऽ डॉक्टर कथी कहलकै था रे? हम ने आब बाप बनि गेलियै, बुझलियै? आ तू काका बनि गेले। भैया, ओते खुशी वाला बात छौ तऽ हाँ। मिठाई लऽ के तू कहाँ लागा? देखी भाई, मिठाई लऽ के एहि दुआरे नहि एलियो, अभी हम चौक पर नहि गेल छलियो, आ चौक पर जेबो ने तऽ ओ गोलका मिठाई नहि होइ हौ, ओ रसगुल्ला कहैत रहे हौ, ओ हम तोरा खिया देबो, बुझलियै? अभी हम जाइ छी कनि। आ एगो बात कहै छियौ। कह। आब तऽ दूरा पर डिजबो बजतै नहीं हौ रे भैया? डीजे रे डीजे। हाँ? रे पार्टी उटी सब होते, कैला टेंशन लै छै? एगो के बजा में दूगो खसी हम कटबै ओहि दिना। आ भैया हौ, आँय? तऽ छठियार हेतो तऽ भाभी के तऽ बहिनो अयतो ने? बहिन सब अयतै, ओकर पूरे खानदाने हेतै। ले ने भाई, हम जाइ तऽ छी। हम लाइन मारबै। ए, ये हाँ, लाइन मारिया सार नहीं त मुंह पहिने देख ले, जा जे काम से कर जाइ छले ओहि काम से, लेकिन रसगुल्ला खेबो तोरा। ला, ला, टेंशन नहीं ले। वाह रे पटिया रे, रे पटिया रे बेटा, ये नहीं आ रे। बाप, कथी भेलो, कथी भेलो? रे मार देलको। मारि देलको? कैला? कुत्ता जी का हक बिचा के कथी कर देलको? रे रे पोटाहट की पोटी ते खुशी में गली गांव में लड्डू बांटा, मुंगबा बांटा, छौरी जो बिजली पगल भी। कथी कलको? मिठाइयों के पन्नी छीट के फेंक देलकै आ ढाई ढाई मारे छल हमरा। हो बा हो हो, की कहियो, हमहूँ गेल छली कल पर पानि भरऽ, आ जे पानि लऽ के गेल छली ने, ओ पानि हमरे देह पर धऽ देलकी हँ, हमरो भिजा देने छल। ई गाम वाली जे गाम वाली हाँ। अपनो जवानी में वहिना रहे फरवार। एहिना बेटी के गुण देने है कि की केने साचो के पागल है बुढ़वा दिमाग न उ साचो के पागल है तब ने ओना करी है। से साचो के पागल है झूठो के पागल है तो गाम वाली अपन बेटी के झिझिर लगा के बांधते ना कि दोसर पर छोड़ देते जटा मन तटा हुलकत रह। अभी रास्ता नहीं मारे छल के कहत। एक्शन। बाबूजी तेहन बात है तो ओकरा देखै छी तऽ रास्ता केना ने काटि लै छी अपने। सही बात कहियो कनिया। है कनिया तू कथी बजै छ? आब जे महा जाइ छै तही महा उ आबै तऽ हम केना रास्ता काटि दियै? देख खाय ला लाब हम गोड़ हाथ धो कऽ अबै छी। हो बाव अपना कल पर नहीं जइहा, उ पागल हो ने से वासत छोड़ा देलके मिस्त्री आनि के वासत लगबऽ पड़तै ताले उ काकी के कल पर जा। कलो तोड़ि देलकै? वासत खोलि देलकै कल नहि तोड़ि देलकै बुढ़वा तू तारो। ई गाम वाली अते कह रहलै गाम वाली, गाम वाली पर पंचायत बैठबऽ पड़तै एकर बेटी साफ। जाओ बाबू के लागी खाना निकाल दियो। ठीक है ठीक हम आबै छी एनी से। होतै। बिजली गे बेटी गे बिजली गाय मेहमान ए मेहमान या घर में छियै जाउ जतऽ। आ बिजली कहाँ? आय बिजली नहीं है से। बिजली घर में नहीं यहाँ जरे? नहीं। के दैया तो गेलै कतऽ? हमरे जोरे छलै सुतल कतऽ चलि गेलै? गे माय गे माय यहाँ जरे छल आ बीच में सब भागि गेलै। हाँ। यहाँ के ध्यान दियक चाही नहीं। चल तो देखिए कतऽ गेलै बिजली गए। होती कतऽ बिजली या देखी देखी गे दैया गे ई विष्णु भगवान बनि कऽ सुतल है एते 40-45 डिग्री धूप में। गे बिजली है ऐ रौदा में जा जना सुतल छै जार लगै हौ? ना रौदा लागे। रौदा लगै हौ? हाँ। त रौदा लगै त रौदा में केला टेटाइ छै से कह त। कहला एक और फूटा ढील से ना खत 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 हमरा काटे है खून निकाल दे माथा में से। त हम कहलिए अब तो सुतबै ना त रौदा लगतै त मरि जेतै सबटा ढील। है देव भाई ढील मारती रौदा में सार बेटी तू अपने पहिने मरि जाबे। हैं मेहमान कहीं के केहन दिमाग हवे? हम छियै हमरा गारि पड़ै छी। हाँ सॉरी my. मामा छितने पड़ते गारि। रौदा में सुते कुछो बहु जते ठंडा में चलो। ना ढील के मारबै। हम मार दे छी चल। ये अपने सुखा के ई टेटा जाइत उठ मेहमान पठिया लग। अथी हथौड़ी लावता सब ढील के हम ठोक दे छी चलो। हथौड़ी से? हाँ, सही से बात सब चल नहीं मामा। कहियौ ना, त कहियौ। हथौड़ी से ना करछुल से। अच्छा, अच्छा। ये सब नहीं सिखाबियौ ना त कहियो हथौड़ी से मारि के कपार फोड़ि लेतै अपने। अपने से नहीं, हम, हम, हाँ। हम, हम मारते। हाँ। चल घर, चल। घर चल। चल।